प्रणाम अहाँ सब गोटाके। और ई आइ देखियौ हम बैगनके ग्रेवी वाला सब्जी बना रहल छी। छोटकी बैगन लम्बा लम्बा वाला एकटा छोटकी गोलो अबैया, एक कनि लम्बा टाइप पर छै। तकरा हमसब की केलियै, बीचसँ ने चीरा लगा देलियै, मतलब तोड़लियै नहि पूरा, मतलब बीचसँ बस एंडमे ज्वाइंट कऽ कऽ बीचमे दू चीरा लगा कऽ छोड़ि देलियै। ओकर मसाला लेल 3टा मीडियम साइजके टमाटर आ मीडियम साइजके 3 सँ 4 प्याज लऽ लेलियै, आधा इंच अदरक आ 3 सँ 4 कली लहसुनके आ कनि गोल मिर्च लऽ लेलियै। आब एक पिपली लऽ लेलियै, जावित्री लऽ लेने रहियै, से कनि मिस भऽ गेल वीडियो। आ मतलब कनि जीर धऽ कऽ दालचीनी पीस लेलियै। आ इम्हर हम धो कऽ बैगनके निकालि कऽ कढ़ाइमे 3 सँ 4 टेबल स्पून मस्टर्ड ऑयल डालि कऽ सरसो तेल गरम कऽ लेने रही तेलके। तहन एकरा बैगनके खसा देलियै आ कनि एकरा उलटि पुलटि कऽ भुनय लए छोड़ि देबै, जात काल हमसभ आगूके तैयारी कऽ लेब। कनि ऊपर नीचाँ कऽ दै छियै जे मिल जेतै नीकसँ। आ फेर ई देखियौ, टमाटर, अदरक, लहसुन ईसभ जे रहए, प्याज सभ पीस लेलहुँ आ एहिमे 1.5 सँ 2 चम्मच किचन किंग धऽ देलियै मसाला। आ फेर एक बेर देख लेलियै, उलटि पुलटि देलियै बैगनके कनि। आ फेर देखियौ, ई कश्मीरी मिर्च दऽ देलियै आधा टेबल स्पून। आओर जेना एनाहिए उलटि पुलटि कऽ कि सभ तरफसँ बढ़िआँसँ सीख जाय। आ फेरसँ एक बेर सभ मसाला धऽ कऽ ग्राइंड कऽ देलियै। आब ई देखियौ, कनि भुनि गेलै लागैए, मतलब 70% भुनि लेबाक छै एकरा। भुनि लेबऽके बाद फेर कनिके 1.5 सँ 2 टेबल स्पून मस्टर्ड ऑयल डालि कऽ तड़का लगा देलियै। तऽ तड़कामे छलए जीर, सूखी मिर्च, तेजपत्ता, कनि हींग। तऽ तड़का लगबऽके बाद जहाँ तड़का गरम भऽ गेल, सन्हा गेल, तऽ ओ जे मसाला पीसने रही से धऽ देबै आ ओकरा बढ़िआँसँ भूजि लेबै। तऽ मतलब 5 सँ 10 मिनट बढ़िआँसँ भूजऽके बाद मीडियम फ्लेमपर, जेना देखाइए अहाँ सबके, भुना रहल छै मसाला। आ मतलब 5 सँ 7 मिनटमे ई अपन मतलब तेल छोड़ऽ लागत साइडसँ, कढ़ाइके बगलसँ, तब बुझियौ कि मसाला भुना गेल। तऽ ई बैगनके खसा दियौ। आ जे 30% बैगन बचि गेल रहए ने, ओकरा भी मसाला सङ्गे भूजि कऽ हमसभ सिझा लेबै। आ इम्हर भुनाइ चलैए, तात्काल हम धनिया पत्ता दू लड़ी धो कऽ, साफ कऽ कऽ, महीन महीन काटि कऽ एहिके ऊपर स्प्रिंकल कऽ देबै। अगर जे ई भात सङ्गे बनेबै, हमसभ रोटी सङ्गे बनेने छियै, अगर जे भात सङ्गे एकरा बनेबै तऽ एहिमे एहिके बाद 2 कटोरी गरम पानि एहिमे मिला कऽ आ हल्का सा कटोरीमे नमक धऽ देने रहबै। गरम होइत कालमे उबलल पानिके 2 कटोरी धऽ दियौ आ मतलब 2 मिनट खाली उबलऽ दियौ। आ फेर एक चुटकी गरम मसाला धऽ कऽ बन्द कऽ दियौ, ढकि दियौ 2 मिनट लए। बस, भऽ गेलै। ओ रस रसावला सब्जी भऽ गेलै आ ई सुखी मतलब लटपट सब्जी भऽ गेलै बैगनके। ई देखियौ, रोटी सङ्गे हम सर्व केलियै, चटनियो छलैए। तऽ सचमे बड्ड स्वादिष्ट लगै छै, अहाँ विश्वास करू। मतलब किछो एहिके आगू जे हैत ने, चाप पनीर, से अहाँ बिसरि जायब, एतेक स्वादिष्ट लगै छै। आ देखियौ, हमर बेटा एहि साँझके नाश्ता लेट कऽ रहल अइ, खेलऽ चलि गेल रहए। तऽ ई डिनरमे पास्ता खाइए, बनल रहै नाश्तामे। सचमे एतेक स्वादिष्ट लगै छै ने, अहाँ सब एक बेर जरूर जेना हम कहलहुँ हेँ ने तेना ट्राइ कऽ कऽ देखियौ। देखियौ, कनि मनि विधि मतलब डिफरेंट भऽ जायसँ ने आ मतलब स्वादमे एतेक चेंजेस आबि जायत ने, अहाँ विश्वास नहि कऽ सकै छियै। बहुत स्वादिष्ट बनल रहए, हमसभ तऽ खूब मजासँ खेलहुँ। एक बेर अहूँ सब ट्राइ करू आ कमेंट करू कि केहन बनल अहाँ सबके।